नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक किछु क्षेत्र के खबर अपने सबके बतबैत चली तऽ काज में बाधा डाले एवं रंगदारी मांगे के आरोप लागल अछि एफआईआर। पुलिस त्वरित कार्रवाई करैत एकटा आरोपी के गिरफ्तार केलनि। प्रखंड के भेजा गाम सँ बकौर के बीच भारत माला प्रोजेक्ट के तहत सड़क पुल निर्माण में काज कऽ रहल कंपनी के सब कंट्रैक्टर के कथित तौर पर रंगदारी मांगे के एकटा मामला सामने आयल अछि। एहि संबंध में विनोद ट्रेडर्स के प्रोपाइटर नरहिया ओपी के झिटकी गाम निवासी विनोद कुमार राय भेजा थाना में एफआईआर दर्ज करौलनि, जाहिमे भेजा गाम के त्रिपुरारी चौधरी सहित 3 गोटे के नामजद आरोपी बनायल गेल अछि, जाहिमे ओ कहलनि कि ट्रांस रेल लाइटिंग लिमिटेड सँ हुनका रोड में मिट्टी भराई के काज भेटल छनि, जाहिके तहत पिलर 1 सँ पिलर 12 तक बेल यानी कुआं के मिट्टी एवं बालू उठा के बेड पर डाले के कार्य देल गेल अछि। आरोप छै जे पिलर 9 पर मिट्टी एवं बालू हटबै के लेल जखन ओ गेला तऽ आरोपी सब हुनका संगे गाली गलौज करऽ लगलनि, संगे संग रंगदारी में 50,000 रुपया के मांग सेहो केलकनि। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि कि एकटा आरोपित त्रिपुरारी चौधरी के गिरफ्तार कऽ के रवि दिन न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। एम्हर आरोपित के कहनाइ अछि कि ओ जमीन हुनकर छियनि तथा एखन तक हुनका मुआवजा के राशि नहि भेटलनि हैं। ओतहि दोसर खबर, अलाव सँ झुलसि के महिला जख्मी भेली, डीएमसीएच रेफर। प्रखंड के प्रबलपुर पंचायत के नीमा गाम के घटना अछि। प्रखंड के परबलपुर पंचायत के नीमा गाम में सोमदिन के अलाव सँ झुलसि के एकटा महिला जख्मी भऽ गेली। जख्मी महिला लाल बहादुर सदाई के पत्नी सुमित्रा देवी 35 वर्षीय बतायल गेल छथि। जानकारी के अनुसार महिला अपन मवेशी घर में गोबर उठबैत छलथि हैं, पाछू घूर सेहो कयल छल। एहि दौरान घूरक आगि हुनकर साड़ी में पकड़ि लेलक, जाहिसँ ओ गंभीर रूपसँ झुलसि गेली। परिजन इलाज के लेल पहिले किरतपुर अस्पताल में लऽ गेलनि, फेर ओहिठमासँ मधेपुर अस्पताल पर अनलनि, जतऽ ड्यूटी पर मौजूद चिकित्सक डॉक्टर आर के रंजन झुलसल महिला के प्राथमिक उपचार कऽ बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देलकनि। ओतहि लक्ष्मीपुर गाम स्थित लक्ष्मी नारायण मंदिर पर नवाह संकीर्तन महायज्ञ शुरू भेल। नवाह संकीर्तन के मौका पर निकालल गेल भव्य कलश शोभा यात्रा। प्रखंड के नवादा पंचायत के लक्ष्मीपुर गांव स्थित लक्ष्मी नारायण मंदिर पर नवाह संकीर्तन महायज्ञ के भव्य शुरुआत भेल अछि। एहि अवसर पर आकर्षक कलश शोभा यात्रा निकालल गेल। एहि कलश शोभा यात्रा में 101 नवयुवती भाग लेलनि। कलश शोभा यात्रा में शामिल सब श्रद्धालु महिला एवं नवयुवती नया नया रंग के कपड़ा पहिर के शामिल भेल छली। सर्वप्रथम पंडित पुरोहित के मौजूदगी में लक्ष्मीपुर गांव स्थित पोखरा में पवित्र जल भरल गेल। एकर बाद कलश शोभा यात्रा के परिभ्रमण लक्ष्मीपुर गांव, लक्ष्मीपुर चौक सहित अन्य भाग में करायल गेल। एहि शोभा यात्रा के संग संग सैकड़ों श्रद्धालु देवी देवता के जयकारा लगबैत छलाह। बैंड बाजा के धुन पर भक्ति संगीत के कैसेट बाजि रहल छल। ई शोभा यात्रा जाहि मार्ग से निकलल उम्हर भक्ति रस के एकटा सरिता बहि निकलल। आस्था, श्रद्धा व विश्वास के पताका लहरा उठल। भ्रमण के बाद कलश महायज्ञ परिसर स्थित मंडप में प्रतिष्ठापित कयल गेल। एहि आयोजन के सफल संचालन में संजीव ठाकुर, गोविंद दास, मनोज मंडल, टुनटुन मंडल, शैलेंद्र मंडल, मुकेश मंडल, सरोज मल्लिक सहित समस्त ग्रामीण मनोयोग से लागल छथि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र किछु नव जानकारी के संग, क्षेत्र किछु नव खबर के संग। तब तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी, चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगे तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।